देखियौ ई नंबर अहाँके नहि याद हैत, 8111 बुलेट के नंबर एक बेर देख लेबै। वाह, साबुन ताबुन लगेलक यौ, साबुन ताबुन लगेलक अपनेसँ। राधे राधे। देखियौ खा गेल यौ। बाप रे, काजू किशमिश सेहो पैक कऽ के रखने, सासुर जेबै तऽ लऽ कऽ जाय वाला चीज सब। चलि रहल छै कंटिन्यूअस। हैया देखियौ एम्हर लागि गेलै। गर्दा एते कालमे जे एलैया के विराजमान कऽ देबाक चाही। करा कऽ लाले लाल लागै छै। आब एम्हर अहाँके स्टेयरिंगमे कवर लगलैए। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। अखन जाइ छी गाड़ीमे किछु किछु करेबै काज। ये गाड़ी जे होइ छै किनबै तऽ एस्टीमेट रहत किछो, एस्टीमेट भऽ जायत किछो, आगाँ भागि जाइ छै। आ छड़ा मरा वाला चीज कनि मनि करबा दै छै लोकसब। ओना हम किछु किछु करेबै, जरूरी जरूरिए काज करेबै। नहि यौ आशीष बाबू, जरूरिए काज सब करबैके छै। दरभंगा जा रहल छी, अखन गाड़ी चला रहल छी, बुझलियै? तऽ बेसी लबर लबर नहि करब, ओतऽ पहुँचै छी तकर बाद देखायब जे की सब काज छै। नहाइ छी फ्रीमे आ गाड़ी नहाइया पाइ लऽ कऽ। देखियौ टाँगि देलखिन हँ ऊपरमे, एक नम्बर देखै छियै, टंगा गेलै। धोअ दियौन, धोअ दियौन। धऽ देलियै यऽ वॉशिंगमे, गन्दा बड़ छलैया तऽ कहलियै जे मिठाइ खायल जाय दरभंगाके सबसँ प्रसिद्ध। राधे राधे, राधे राधे। देखियौ खा गेल। हाईवे वाला ब्रांच में एलहुँ, अंदर वाला ब्रांच नहीं है। ई फेमस छनि हिनकर मिठाई। चलू देखै छियै। क्या देखियौ, हिनका लग बहुते चीज भेटत। कुल मिला कऽ अहाँ सब दरभंगामे सबसँ नीक मिठाई दै छी, ई कहैवला बात नहि छै। देखियौ सबके दाम आगामे लगा देने छै ने, जे गरीब आदमी नहि खा सकै। 1150 रुपए किलो छै। कते आदमीके दरमाहा रहै छै। 1350 सबसँ महग कोन छै यौ भैया? 1400 पर पहुँचल है। 1600 कथी खेबही? एगो हमर व्यूअर छथि, डेली वीडियो देखै छियै अहाँ। ई सब बात अहाँ सबके हम और वीडियो बनबऽ लागै छै, मोन खुश भऽ जाइए। ई सेफ्टी मतलब किछो अथी नहि, इन्फेक्शन खानामे एयर नहि जाय, मतलब ई जे ई भऽ गेल अहाँके एक तरहसँ हाइजीनके अहाँ सब पूरा ध्यान राखै छी। चल ने किछो खेबऽ तऽ कथी नुनगर इनका हैया। देखियौ इहो सब रेडीमेडे छै ने, किछो देखियौ ने बढ़िआँ छै। प्याज कचौड़ी, मूंग कचौड़ी खाओ ना, समोसा खाओ। समोसा के तऽ पेटी सेटीस खेबही? रोल ठंडे देबै, गरम करबै? गरम कऽ के देबै सर। आँय? सएह कनि कऽ देबै, ई नहि जराइए देबै बेसी जोशमे। यौ बाप रे, काजू किशमिश सेहो पैक कऽ के रखने, सासुर जेबै तऽ लऽ कऽ जाय वाला चीज सब। नहि अनेरे के ई सब महग हैत बहुते, कियाकि पैकिंग नहि देखै छियै। आशीष हमरा गरीब वाला कीन देलक, अपने धनिक वाला लेलक बड़का। कथी नाम छलै ओकर? लाउ तऽ नाम, एकर नाम जे छलैया से। देखियौ ई कते सुन्दर छै। नहि नहि, रुकू ने, सुन्दर। आ ई देखियौ, बड़का लेलक अपने, हमरा देलक छोटका। अपने लेलक 150 रुपया वाला, हमरा देलक 70 रुपया वाला। 150 रुपया देगा। देखै छियै, इहो ब्लॉगिंग में बिजी, हमहूँ ब्लॉगिंग में बिजी। आब घीच दै छियै, बेसी सब्र नहि करब। पाइ तऽ लेलकै टाइट मे। देखै छियै खा कऽ केहन छै। शिमला मिर्च एक ट्रक देने छौ। जल के प्रबंध करू, जल के प्रबंध करू। गुम भऽ गेला भाई साहब। सेहो खा लै छै। दियौ दियौ, एकटा दियौ। हो देखै छियै, मलपुआ सेहो रखने छै। छेना जिलेबी नाम छै, लेकिन मलपुआ जेना लगैया। ए बियहुती चम्मच छै सर। चम्मच विदेशी नहि, हमरा तते गड़बड़ स्थिति बुझ। देखियौ रसमलाइमे जे होइ छै रसो नहि फेकबाक चाही। ओना केहन केहन अजोध आदमी रसगुल्लोके रस नहि फेकै छै। कुल मिला कऽ आब कहै छी जे केहन छै, खेबै तहन ने। एखन तक रसमलाई हम बालाजीके सेहो बहुत बढ़िआँ रहै छै। राधे राधेके बढ़िआँ छै। भोजमे अगर कऽ दे तऽ 50 पीस तक ही जा सकैए। की होइते छै, अनकर पाइ पर बेसी भूख लगै छै। अहाँके एग्जॉस्ट देखियौ, देखियौ साइलेंसर केहन छै खतरनाक। आ चिमनी के साइलेंसर रहै, खतरनाक बनेने। देखियौ कते सुंदर लागै छै एकर ऊपर में, मतलब नहाय छै तऽ लाइट ऑन कऽ के नहाय छै, से वाला बात। वाह, साबुन ताबुन लगेलक यौ, साबुन ताबुन लगेलक अपनेसँ। धोधा के काज भऽ गेलै, आब जाइ छी जे बाकी काज छै से करबै लए। एतऽ किछु स्क्रैच आयल छलै छोट सनके, ओहो ई हमर ठीक कऽ देलथि हँ। एतऽ छलै स्क्रैच, ऑलमोस्ट ठीक भऽ गेल छै। या देखियौ एस डी ऑटोमेटिक। एतऽ हम काज करबेलहुँ गाड़ीके पूरा वॉशिंग तॉशिंग। एखन घुमि कऽ एलहुँ हँ भैया लग। और आबि तऽ एतऽ शहबाज, शहबाज भैया ना, शहबाज भाई आपको मिलेंगे, मतलब अहाँके भेटता, एतै काज करायब। राधे राधे देखलियै, देखियौ ई कियाकि दरभंगामे बहुत छै राधे राधेके जे ब्रांच छै जे रोड पर, बस ओहिठाम अल्टीमेट वॉशिंग वॉशिंग सब। आब गाड़ी कारी से गंदा हेबे करते, लेकिन काज बहुत बढ़िया केला। चलिए भैया, हमारे से और लोग आएंगे और हम भी आपके पास आते रहेंगे। देखियौ शीशा जे छै हमें किछु किछु काज हेतै, ओतबा कारी करायल जेतै जतबा अलाउड छै, बेसी नहि करेबै। कियो बारीकीसँ काज होइ छै एकदम, सब डॉक्टरे भेला एक तरहसँ। सब सिस्टम है। कारोबार ठीक है। ए इंटीरियर केहन लगै छै यौ, अंदर में बहुत काज बाकी छै। नाप नूप टाका इलाज सब भऽ जेतै। एहिमे सब चक्कू रखने छै, सब क्रिमिनले छै। चक्कू चलि रहल छै कंटिन्यूअस। हैया देखियौ एम्हर लागि गेलै, काज कंटिन्यूअस चलि रहल छै, काज भऽ रहल छै। अभी नहीं देख सकते हैं। एकरो कवर तवर पहिले आबै छलै बनले बनायल, आब पहिरबऽ पड़ै छै। ई रहता ना तऽ परमानेंट हो जाता है। देखै छियै, देखियौ आयल रही जे कनिके खर्चा हैत, ई सब खर्चा बढ़ा देलक, लम्बा चौड़ा खर्चा करा देलक। ना गाड़ी और घर में अंत नहीं छै, जते खर्चा करबै कमे छै। अगर रुमाल किने देखे देबै, देखियौ या गाड़ी ले अलग कपड़ा भेटै छै। देखै छै काज करै छै कि नहि, कहला है काज तऽ करै छै। वही ओ गर्दा एते काल में जे एलैया। दुकान के बना के फोटो पाँच सौ डिस्काउंट पर लिए 400 क्या सी देलखिन सबटा के चीर फाड़ि कऽ रहल कऽ सी देलखिन। और लेकिन पहिले सुन्दरे लागल नहीं हो स्टेरिंग। बहुत काज भेलै आइ, लाले लाल भऽ गेलै। के विराजमान कऽ देबाक चाही। केहन लगला महादेव से बताओ। नीचा में पहले टेप लगले ना यौ। देखै छियै महादेवो के सेटिंग करऽ पड़ै छै। छोटे भाई सुपौल के ना। आलम भाई हाँ ठीक छै, चलू। अपने हवा के गोरो लागि छै करा के लाले लाल लागै छै। आब इम्हर अहाँके स्टीयरिंग में कवर लगलैया, इम्हर अहाँके पाछू देखियौ रेड, ई हरियरका अलग से किनने छी, एकरा नहि गिनबै। और अंत में बाबा विराजमान भऽ गेला गाड़ीमे आ पिता पुत्र दुनू छथि की। अरे इम्हर शीशा हम 50% वाला लगेलहुँ हेँ, एहिसँ बेसी कोइ गोटा नहि लगायब, कियाकि 50% विजिबिलिटी लीगल छै, ओकर बाद इलीगल भऽ जाइ छै। की पोसबै तऽ हाथीके खुराक कऽ देबऽ पड़त। मतलब दरभंगा जइयौ तऽ 1000 के तेल लागि जाइ छै आरामसँ, जेकि हमर घरसँ दरभंगा 25-26 किलोमीटर एयरपोर्ट छै, 3-4 किलोमीटर अंदर गेल हेबै। 60 किलोमीटरमे 1000 के तेल पिया छै। एखन सर्विसिंग नहि ने भेलैए, सर्विसिंग हेतै तऽ 10 तक देबो करतै, एखन 5-6 पर कुथैए। बढ़िया बात है, बोलने का मौका मिल जाएगा। यही है कवर, सही है, लगा दीजिए। फिर कवर लगाने नीक लागै छै ने? कवर लगने में अच्छा लगता है, थोड़ा सेफ हो जाता है ना, फ्रेम भी सेफ हो जाता है ना ये नंबर। बच्चा जे मोड़ि देतै, बच्चा के मोड़ि देबै हम। आइ की बुझाइ, नीक आदमी थोड़े छियै हम। गरीबी रेखामे केओ रिंग लगबऽ पड़ै। देखियौ, एतऽ आदमीके पहिरे लए कपड़ा नहि छै, नंबर प्लेट के कपड़ा पहिरा रहल छै डेडली आदमी सब। देखियौ, ई नंबर अहाँके नहि याद हैत, 8111, बुलेटके नंबर एक बेर देख लेबै की 8111 ओहो छै। नंबर प्लेटमे बेसी हीरो पानी नहि करब, नहि तऽ कतहु धरा जायब। जे ओरिजिनल छै वएह लगायल करू, जे भेटै छै से लगायल करू, ओ बेसी बढ़िआँ छै। कार्य प्रगति पर है, असुविधा के लिए खेद। तते दब अलगे सिस्टम छै ने। हो गेलै। हो गया, अब ज़्यादा अच्छा लग रहा है। इससे आपको उतना वो नहीं होता। हर काजमे मेहनत छै ने, एहिमे मेहनत लगै छै। गाड़ीके चपका नहि जते जोरसँ दाबै छै। हाँ, लै छै झाड़ू, पहिले नंबर प्लेट ले। बस, देखलियै, डन। फुल झाड़ू सेहो लेबही? हाँ।